नमस्कार। मिथिलाक्षर के अभ्यास में आइ अपने सब पवर्ग के अंतर्गत प के संयुक्ताक्षर के अभ्यास करब। तो सर्वप्रथम देखियो, प अपने सब देवनागरी में एना लिखे छियै आ मिथिलाक्षर में जे छै से ई आकृति बनबै छियै, एकर बामा कात डेढ़नी होइ छै। तो सर्वप्रथम देखियो प आ त के संयुक्ताक्षर, प आ त के संयुक्ताक्षर। ठीक, एहि के लेल ई प बनाउ, प बनेलहुँ, इएहमे जे छै से त संयुक्त कऽ दियौ, तऽ प आ त के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ, ई प बनेलहुँ आ इएहमे ई त के संयुक्ताक्षर कऽ देलियै, तऽ प आ त के संयुक्ताक्षर भऽ गेलै। आगे देखियौ, प आ न के संयुक्ताक्षर, प आ न के संयुक्ताक्षर। तऽ सर्वप्रथम प बनाउ, ठीक छै, इएह में ई नौ जोड़ि दियौ, प आ नौ के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ, ई प बनेलहुँ आ इएह में ई नौ वाला पार्ट जोड़ि देलियै, तऽ प आ नौ के संयुक्ताक्षर भऽ गेलै। आगाँ देखियौ, प आ प के संयुक्ताक्षर केना बनल। प आ प के जेना एहिमे देख रहल छियै, प आ प जोड़ल छै, तहिना पहिने प बना लिअ, प बनेलहुँ ई, ठीक छै, इएह में फेर एगो इएह आकृति प वाला हिस्सा जोड़ि दियौ, तऽ प आ प के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ, ई प बनेलहुँ, ठीक छै, इएह में एकटा और प के ई वाला पार्ट जे छै से जोड़ि, तऽ ई प आ प के संयुक्ताक्षर भऽ गेल। आगाँ देखियौ, प आ य के संयुक्ताक्षर। प आ य संयुक्ताक्षर लिखे के लेल दू तरीका छै। सर्वप्रथम देखियौ, एगो ई प के ई वाला हिस्सा बनेलहुँ, एकरा एना के कनि कऽ दियौ, ठीक छै, आ एकरा ई वाला हिस्सा के एना के मिला दियौ, तऽ प आ य के संयुक्ताक्षर। एकटा तऽ ई तरीका छै। दोसर तरीका छै जे प सीधा सीधा बना लिअ, ठीक, आ इएह में छै से ई वाला हिस्सा एना के जोड़ि दियौ, तऽ प आ य के संयुक्ताक्षर हो गेल। तहिना आगाँ देखियौ, प आ र के संयुक्ताक्षर, प प आ र के, ठीक, तऽ एहिमे प आ र में छै तऽ प र एना के लगा दियौ, तऽ प र के संयुक्ताक्षर हो गेलै। पुनः देखियौ, ई प बनेलहुँ, एहिमे ई र लगा देलियै, तऽ प र के संयुक्ताक्षर भऽ गेलै। आगाँ देखियौ, प आ ल के संयुक्ताक्षर, एकरो दूटा तरीका छै। प आ ल के संयुक्ताक्षर देख लियौ, ई प बनाउ, ठीक छै, एकरे लाइन कनि हल्का नीचा लऽ कऽ एहिमे ल लगा दियौ, ठीक है, ई प आ ल के संयुक्ताक्षर भऽ गेलै। ई तऽ एकटा तरीका। दोसर तरीका छै जे प एना के बनाउ, एहिमे जे संयुक्ताक्षर ल वाला एना के लगबै छलियै, एना के लगा दियौ, ई प आ ल के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ, ई प बनेलहुँ, ठीक छै, इएह मे छै से ई एना के ल लगा देलियै, तऽ प आ ल के संयुक्ताक्षर भऽ गेलै। ठीक छै, आगाँ देखियौ, प आ व के संयुक्ताक्षर। प आ व के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। प वाला ई हिस्सा बनाउ, एकरा एना घुमबैत त्रिभुज जकाँ बनबैत प आ व के संयुक्ताक्षर, नीचा बिंदु दऽ देलियै, प आ व के संयुक्त। पुनः देखियौ, ई प बनेलहुँ, एकरे ई हिस्सा के एना करैत त्रिभुज जकाँ बनबैत ऊपर कऽ देलियै आ बिंदी लगा देलियै, तऽ प आ व के संयुक्ताक्षर भऽ गेलै। तहिना प आ स के देखियौ, प आ स के संयुक्ताक्षर, तऽ पहिने स बना लिअ, ठीक छै, एना के स बनबै छियै, आ इएह में प वाला हिस्सा जे छै ई जोड़ि दियौ, तऽ प आ स के संयुक्ताक्षर भऽ गेलै। पुनः देखियौ, ई वाला हिस्सा बनबै छियै ने, प मतलब स, स ई बनेलहुँ, ठीक छै, इएह में ई प वाला हिस्सा जे छै से ई जोड़ि दियौ, तऽ प आ स के संयुक्ताक्षर भऽ गेल। चलू, एहि पर आधारित किछु शब्द देख लै छियै। तऽ सर्वप्रथम एगो शब्द लिअ, समाप्त। समाप्त, तऽ स लिअ, स लिखू, ई भऽ गेल स, म के आ के मात्रा छै म में, ई भऽ गेल म, आ प आ त छै, तऽ ई प बनाउ, प बनेलहुँ आ इएह में त जोड़ि दियौ, संयुक्ताक्षर छै, तऽ ई भऽ गेल समाप्त। ठीक, तहिना एगो शब्द देखियौ, स्वप्न। स आ व छै, तऽ स बनेलहुँ एना कऽ, एकरे एना कऽ ई बनेलहुँ, ई भऽ गेल स आ व के संयुक्ताक्षर, आ प आ न छै, तऽ एना कऽ प बनेलहुँ, ठीक है, इएह में छै से ई न संयुक्ताक्षर कऽ देलियै, तऽ भऽ गेलै स्वप्न। तहिना एगो शब्द देखियौ, समाप्य। समाप्य, ठीक, तऽ ई स बनाउ, म मे आ के मात्रा छै, आ के मात्रा छै आ प आ य के संयुक्ताक्षर छै, तऽ ई प बनाउ। ठीक छै, आ नाम ई य के मात्रा लगा दियौ। ठीक, तऽ ई भऽ गेल समाप्य। पुनः देख लियौ एक बेर। ई एना के स बनेलहुँ। ठीक छै, म में आ के मात्रा छै तऽ मा आ प य के संयुक्ताक्षर छै तऽ ई प बना दियौ आ ई जे छै से ई य वाला हिस्सा जोड़ि दियौ, तऽ ई भऽ गेल समाप्य। ठीक, तेना देखियौ प्रपन्न, एगो शब्द छै प्रपन्न, प्र प आ न, प्रपन्न। तऽ प बनाउ पहिने, एहिमे र लगाउ प्र आ फेर प छै तऽ फेर प दियौ प आ न, न के संयुक्ताक्षर छै तऽ ई न बनि गेल। ठीक छै, आ फेर एहिमे एगो न लागि गेल तऽ ई भऽ गेलै प्रपन्न। तहिना एकटा शब्द देखियौ आप्लावित, आ प मे ल के ल लगल छै, आ के मात्रा छै, अप्लावित। तऽ पहिने आ बना लिअ, ई भऽ गेल आ, प आ ल के संयुक्ताक्षर छै तऽ ई प बनेलहुँ, एहिमे ल के संयुक्ताक्षर बना देलियै, आ के मात्रा छै तऽ आ लगा दियौ, व छै तऽ ई व बनेलहुँ, बिंदी देलियै, ई के मात्रा छै और त छै तऽ ई त बना देलियै, तऽ भऽ गेलै अप्लावित। ठीक, एकटा शब्द देखियौ पार, प आ व के संयुक्ताक्षर छै, आ के मात्रा छै आ र छै, तऽ प आ व के संयुक्ताक्षर केना लिखै छियै, एना के दू जकाँ बनेलहुँ, बिंदी देलियै आ र आ के मात्रा छै ताहिमे आ के मात्रा लगाउ। ठीक, आ ई र दऽ दियौ तऽ ई भऽ गेल पार। ठीक छै, तेना देखियौ एगो शब्द छै अप्सरा, अप्सरा तऽ अ बना लिअ पहिने, ई अ बना लेलहुँ। ठीक छै, आ प आ स के संयुक्ताक्षर छै, एकरा केना बनबै छलियै अपने सब, एना कऽ ई स भऽ गेल। ठीक छै, इएह मे ई प जोड़ि दियौ तऽ अ प स के संयुक्ताक्षर आ र छै, एहिमे आ के मात्रा लगल छै तऽ आ के मात्रा लगल, तऽ भऽ गेल अप्सरा। तऽ आइ जे छै से अपने सब पवर्ग के अंतर्गत प के संयुक्ताक्षर के अभ्यास केलहुँ। आगाँ जे छै से फ ब भ आ म के संयुक्ताक्षर के अभ्यास करब। मोन लगा कऽ अहाँ सब अभ्यास करू। जय मिथिला।